के छै ई बाबू नहि चिन्हलियै एकरा ई हँ परिचय हेतै ने बादमे ए, नहि चुलुक बुलुक करै छै ताहि दुआरे कहलियै छोड़ा हेतै छोड़े तऽ हम जाइ छियै लड़की के लए कऽ आबै छियै तऽ हेतै कोनो बात नहि गार्जियन नहि छै तऽ कोनो बात आइ काल्हि महिला गार्जियन नहि छै घरमे कोइ नहि छै आब घरो दुआर सब छै कट बाहर करू जब कहै छौ लड़की के नाम नहि कहै तो तोहन लड़की के कहै छिकै लड़की के नाम हेतै बाबू हम लड़की के लए कऽ आबै छियै तऽ ठीके छै आइ काल्हि महिला पुरुषमे फरक नहि छै आइ काल्हि महिलो गार्जियन छै पुरुषके 12 टा काम रहै छै आब सब कोइ काम तऽ हमरे करऽ पड़ै छै कोइ नहि छै हँ। घरमे ने बुढ़बा छै ने बुढ़िया हमरो रहै छै पहिले लड़की घरमे। देखा दिअ हँ हमरो घर बैल छै हमरो घरमे काम काज छै आइ टाइम देने रहियै हमरो कनि लेट भए गेलै से हँ तऽ बहुते लेट भए गेलै काम काज करलियै कहना रहै 10 बजे एबै अखन 1 बजल जाइ छै हेतै हेतै लड़की लए कऽ आबऽ हेतै हम लए कऽ आबै छी राखि दियौ ने। बैठो रे लड़की के देखी ना आँय तू तऽ सब ना कहै छी बियाह करबै हम राखबै हम आ देखबी तू तोही राखबी से कहै छी ना देखी कोन छै बाबू लड़की है जे चाय देलको तू के देखै छियै हम नीकसँ हम्म स्थिर से देखिए फिर गड़बड़ न करियो उ की करै छी रे गोर लगै छी गोर नहि लागै छै ओ तऽ 5टा उंगरी मे हँ 4टा मे 5म जे रहै छै ने हँ ओहिमे एकटा बच्चा उंगरी रहै छै ककरो ककरो ओ लड़की धोखा होइ छै ए उंगरी गनै छी हँ ए अच्छा बाबू हम कम होशगर छियै नहीं ये ले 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 जल्दी कर घरो जाके छै बाबू हो हाँ एहि लड़की के थुथना पर कोई मारना ने जे खून टप टप चुबै छै ये कप के नहीं छै रे आँय केना छै बाबू पसन्द तसन्द छै कि भए गेलै कि ओके पसीन भेलौ ओके हाँ फेर हमरा नहि ने दोख लगबे ठीके छै बाबू ठीक छौ ने अते देखली तऽ सबसँ नीक छौ ने सुरेबगर पुरेबगर तऽ नीके बुझाइ छौ ने तऽ आओर कही की की तोहर विचार छौ हम नहि किछो बाजबो लेन देन में कते लेतै की सब करतै चीज से इएह सब कहतै कहतऽ पल्सर गाड़ी एकटा पल्सर गाड़ी और कुछ और? लेतै 5 लाख टाका 5 लाख टका एकटा पल्सर गाड़ी हँ आ दूध खाय वाला भैंस भैंसो छै ऊपर से तब ने अहाँ अथी के राख सकब हम दूध नहि खेबै विटामिन नहि हेतै तऽ हेतै हमरा बुते राखल केना छै बाबू आय बहुते दिन बजे महीना छै बियाह दिया छोड़ दियो आ एक जोड़ पेरबा ऐ रसर पेरबा रसर मांगै दहेज छै में लोग। पड़ले जाइ छै ओते हम दिए सकबै भेलो काम तू बिगाड़ी बाबू लड़की नीक छै तऽ कथी लेल मांगै छै ते? तऽ दहेज नहि लेबै ई ओकर बेटा कते दहेज देलकै तऽ ओकर बेटा पढ़ल लिखल है तोरे जकाँ अकेले बकलेल रहै ई तऽ बियाह नहि होइ छौ ए तब ई बीड़ी सुपारी और खेतै ने तब बाप रे दहेज तऽ बहुते मांगे छै बाबू हो केना करल हाँ जेतै ई चाइनीज सुपारी देने छै दांत में टूटबो न करे नया सुपारी छै बाबू आ ई मुंह में फिटकिरी ठोर में न लगबे ले देलकै ये लड़का के ई हाँ सेंट छियै सेन हाँ। कनी तोरो मारि देबऽ आँय? मोछ पर। बाबू सुन न, सोनामा त घुरल छै न, हाँ। एक सोटा हमरो दे न दे। एक सोट जे लै छियै न, हाँ। बीड़ी हमर खुलि जाइ छै। सट्टा की लै कोनो। बीड़ियो पिए छै आ दहेज डिमांड दैते बड़का छै। हम तऽ बिहे नहि करबै तऽ दहेज कथी देबै? कहि दै छियै भाभीके, जेतै अपन घर। बाबू हाँ। हाथ देखिया। बाबू रास्ता में दे दिया ना। हाँ चल ले तू जे की बैग कभी खेब? ले तू जे कभी से कर। बाबू हाँ। एते दहेज अथी ऊपर करते तब हेतै, कुछ कम करते तब तब भइयो सकै छै। अहाँ दहेज कम के बात कथी लए करै छी से कहू तऽ? कोनो दहेज कम तम करे के बात नहि छै, बुझलियै ने? हम करबे नहि करबै बियाह। बियाह करै कथी छियै। भेल अहाँके से एक बियाह तऽ एक तऽ बकनारि छै न, बाजे के ढंग छै, बीड़ी पियै छै आ कनि नीक रहै छै ने तकरा दहेज आ सोमे दहेज देबै, नीको रहतै तबो दहेज दए कऽ बियाह नहि करबै। अखनी के अथीमे दहेज दै सहिए छै, बात अहाँ कहै छी। दहेज दए कऽ बियाह करै छै। एहन बकनारि अकनारि से हम तऽ कहियो बियाह नहि करबै। ले चुप चुप, आब ओ सब अपने मे अपने विचारै छै। हम नहि करबो अकनारि बकनारि से बियाह। रौ तू एना एना जे करै छी, लड़की सब जे देख लेलको अकलेल बकलेल छै, ई छै से कहै छै। बाबू कम नीक छै हो। तू ने अपना के नीक कहै छी, ओकरो नजरिमे नीक रहबी तब न। आँय कहै छौ नहि करबै, एक बेर अपनो से तू गप करी न। बाबू एबरियो बेर नहि हेतै ओ। गप करने के बेर रे नहि हेतै तऽ मुल्क लड़की छै, एक से एक लड़की छै, कएटा लड़की छै दुनिया में। बाबू हाँ। ठोर नमने नमने जे लड़की छै तऽ हमरा गड़बड़ बुझाइ छै। जौन एक बेर गप कर न अपना से। जेबो? हाँ। आशा पड़ि जेतै तऽ। एक बेर तू गप कर नीक से, फेर गड़बड़ा के नहि, नीक से। आशा पड़ि जेतै। हाँ बियाह भए जेतै। हाँ। हाँ ले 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 जल्दी। बाबू हाँ। एबरी पूरा प्रयास कर। अरे तो अपन जीवित तोरा बियाह कए देबौ, तू की करबी? अपन जीवित में बियाह करबौ तोहर। ले जेबो? कोनो दोसर बेटा छै? हाँ। अब जाइ छियौ। हेतै। नीकसँ। गोड़ लागै छी। हमरा कल गोड़ लागै छै, हमरा कल गोड़ लागै छियै? बकनारि घचनारि क्या लिया नहीं एबरी? कथी लए करबै बियाह? अकनारि बकनारि से बियाह करै छियै आ सेहोमे दहेज लेतै। एते सुरेब कर पुरेब कर छी तैयो ने हैया। हाँ, भेलै अपन सुरेबगर आ पुरेबगर अपने लग राखू। जे लोग दहेज नहि लेतै ने हमरा से तकरा से बियाह करबै। खरापे किया न रहो देखै मे। एते लोग फ्रीए मे ने केलकै, हम फ्री मे करबै। लिअ लिअ जाओ अहाँ सब, हमरा नहि छै बियाह सियाह करैके। बाबू आब अहाँ आरू विचार करू तब हमहूँ जाइ छियै घरमे ओकरा समझेबै बुझेबै। सुनू ने, दहेज के अहाँ नाम लेलियै ने ताहि लए कऽ ओ तमसा गेलै कनि। प्रयास करब, पूरे प्रयास करबै। हमहूँ जाइ छियै ने घर पर से। बीड़ी पिया देली, कहियो पिया देलियै, मंगनी भेटलै पी लेलियै। की भेलौ रे? पहिले बज न, लोग सुनते तक देखै लए आयल छी, कानै लए आयल छी। नहि करतौ, हमहूँ सुनलियै। बाबू हाँ। और जे रहे से रहे, सुगे सन के ठोर रहे। एहन सुगा सन ठोर बहुत भेटतै दुनिया मुल्क, एक से एक लड़की छै। एको लाख दहेज देतै एकटा पेल्सर दए के दहेज करता। के नामे ने सुनै छौ रे। तऽ एबरियो मंगनी में साल नहि हेतै। मंगनी में तोरा संगे तू बियाहे नहि करतौ, तू बाप नहि छियै एतेटा के मुँह झोरा सिया के राखने छी, तब तोरा कहै छियौ तू हमरा संगे नहि जो। हम यार एते बियाह बात मिल गेल रहे। तू ही देखल चल। तू कहली राखबै हम आ देखबा तू। तऽ हम बियाह करबै, हम राखबै तऽ हमरा देखऽ पड़तियै ने। लेली ने तऽ सुथनी। एहनो बाप होइ छै? हम बिगाड़ हम कहै छियै लड़की लेबै, तू कहै छै सुथनी ले। की भेलो हमरा? हमे बिगाड़ लियो। आब एहिठाम रहने से फायदा नहि छौ। मोटरोसाइकिल के जे तेल में देलियै पैसा, ओ 500 बुड़ि गेलै। तोरा कहलियै रो लगेमे छै, पैदले चलि जेबै। तू नहि, मोटरसाइकिल जेबै, स्टैंडर्डसँ जेबै तब वैल्यू बढ़तै। 500 रुपैयो बुड़ि गेलै। चल, की करबै एहिठाम रहि कऽ? आब जब बाते नहि मिललै। जुग जमाना में लोग जाइ छै मोटरसाइकिल से, तू जब लड़ते तोरा जे मन जाइ से कर। आब एहिठाम रहल भेजत अभी गप्पे नहि मिलै रे, की करू? लड़का छियै हमर, लड़की नहि छियै। लड़का वाला छियै हम, प्रतिष्ठा छै। चल। आ गाड़ी जे ले लेतौ तो चल ना, ले लेते ओतऽ।